हम श्याम सुंदर शशि फेर एगो वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच उपस्थित छी। वीडियो नीक लागे तऽ लाइक करी, शेयर करी आ सब्सक्राइब अवश्य करी। बसंत पंचमी के दिन सँ विधिवत प्रारंभ भेल फगुआ, जे फागुन पूर्णिमा के दोसर दिन सम्पन्न भेल अछि। एहि बेर के फगुआ रसमय रहल आ चूँकि कोनो खास पैघ घटना नहि भेलै, दुर्घटना नहि भेलै, सभगोटा इच्छापूर्वक आ प्रसन्नतासँ फगुआ मनेलनि। फगुआके एकटा विशेषता होइ छै अपना सबके जे मध्यमा परिक्रमा जे कचुरीसँ निकलैए आ जनकपुरके चारू कात 15 दिन धरि परिक्रमा कऽ कऽ जनकपुर अबैए। तब जे फगुआ जे मिथिलाञ्चलके जे अत्यन्त रोचक मनोरम पर्व अछि, रङ्ग अबीरके पर्व अछि आ हँसी मजाकके पर्व सेहो अछि आ तकरा बाद गीत नादके पर्व सेहो अछि। आ फगुआ जनकपुरके फगुआ विशेष एहि वास्ते जे मिथिला नाट्यकला परिषद प्रत्येक वर्ष जे फगुआके पूर्व सन्ध्यामे 2 दिवसीय जे फागु महोत्सवके आयोजन करैए। पहिल दिन डम्फा प्रतियोगिता आ दोसर दिन महामूर्ख सम्मेलन, तऽ से एहि बेर सेहो भव्यताक संग सम्पन्न भेलै। डम्फा प्रतियोगिताके आगाज वा कही तऽ प्रारम्भ अत्यन्त विलक्षण तरीकासँ होइ छै। मिनापके जे अदालतके लगमे रहल नया भवन, ओहिठामसँ होरैया लोकनि गीत गबैत जे राम मन्दिरके प्राङ्गणमे अबै छथि आ ओहिठाम सामूहिक रूपसँ डम्फा बजा कऽ जे फागु महोत्सवके प्रारम्भ होइए। ओहिमे जे एहिबेर धमसा, महोत्तरी, सर्लाही, सिरहा आदि जिलाके गाम गामसँ 8 गोट होरैया समूह आयल छलाह, हुनका सबके बीचमे प्रतिस्पर्धा भेलै, खूब बढ़िआँ प्रतिस्पर्धा। आ ई होरैया समूहक प्रतिस्पर्धाके पाछाके कारण छै जे आब फगुआमे फगुआ गीत गयबाक परम्परामे ह्रास एलैए। गाम गाम जेना पहिने जे फगुआ गायल जाइ छलै साँझ खनके, ओ आब नहि होइ छै। मिनापके उद्देश्य छै जे गाम गाम फेरसँ फगुआ गाओल जाय, चूँकि ई मिथिलाके एकटा अत्यन्त महत्वपूर्ण धरोहरि छै। तकर बाद दोसर दिन जे महामूर्ख सम्मेलन, ओहूमे गीत नाद होइ छै, होलीके गीत। आ तकर बाद जे एहि महोत्सवमे मिनापके कलाकार लोकनि एकटा हास्य नाटक जे प्रदर्शन करै छथि जे एहिबेर मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह जी द्वारा जे एकटा अभियान चलाओल गेलै अस्पतालके, निजी अस्पतालके जे कोना कऽ व्यवस्थित कयल जाय, जे बेरामी सब ठका जाइ छथि ओ कोना कऽ नहि ठकेतै आ स्तरीय उपचार पौतै। तऽ एहि कही छोट नाटक आ प्रदर्शन केने छल। तकरा बाद मान सम्मान वितरण होइ छै ओहिमे। आ एकटा महत्वपूर्ण बात की छै जे मिनाप प्रत्येक वर्ष एक गोटाके महामूर्खके पदवीसँ सम्मानित करै छथिन आ एहिबेर जे मध्य प्रदेशके मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह महामूर्ख बनला, कनि देरिएसँ सही, आ हमरा दिससँ बहुत बहुत शुभकामना छनि जे महामूर्ख बनला है। आ तकर बाद जे सियाराम झा सरस जे सुप्रसिद्ध गीतकार छथि मैथिलीके, ओ पटमूर्ख भेला। आ जनकपुरधाम उपमहानगरपालिकाके उपमेयर किशोरी शाह जी के हराशंखके उपाधि देल गेलनि। तहिना साहित्यकार पत्रकार रामरिझन यादव जी जे सिरहाके छथि हुनका लोढ़ा शंकर, तहिना राजेश कुमार मिश्र जी जे स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालयके सचिव छथि मधेशमे, हुनका बालबोधके जे उपाधि देल गेल छलनि। आ तहिना दोसर जे वीरगंज महानगरपालिकाके प्रमुख कार्यकारी अधिकृत अरविंद लाल कर्ण जीके वज्रकीटके, आ तहिना डॉक्टर राम विनय चौधरी प्रसिद्ध मिथिला चित्रकलाके जानकार सीता देवी कर्ण, आ तहिना पशु पशु रोग विशेषज्ञ डॉक्टर पिंकी मंडल, तकर बाद जे नेपाल बार एसोसिएशन जनकपुर शाखाके सभापति अधिवक्ता विमल कुमार मिश्र, आ तहिना कृष्णचंद्र चौधरी, सुरेंद्र भंडारी, पूरन गुप्ता आ कुमार भास्कर जी के सेहो जे विभिन्न आस्पद धऽ कऽ सम्मान कयल गेल रहनि। आज खेले होली गुइया, आज खेले होली, आज खेले होली गुइया, आज खेले होली, सुनैना घर चलो गुइया, आज खेले होली, सुनै भुवन घूमू गुलाबक पंखुरी चूमू, अहाँ आसाम बिहू बंग तोलक नाच में झूमू। आसाम में बिहू पर्व, बंगाल में दोल यात्रा। अहाँ आसाम बिहू बंग दोलक नाच में झूमू, कि कतहु कि कतहु भान भान झुमरि डम्फ पुआ फाग नहीं होइए। कि अहाँ वर्ल्ड के कोनो भी ठाम पर जेबै तऽ अपन भाषा आओर संस्कृति जे छै एकरा बचेनाइ जरूरी छै आओर एहिमे हमरा सबके खास करिके अपन भाषा अपन वेशभूषा पर बेसी जोर रखने छी आओर अधिकांश हम देखैत हेबै जे कि जतऽ भी अपने भाषामे बात करैके लागि हम तैयार रहै छी। फेर कही जे फगुआ मिथिलाञ्चलके अनुपम पर्व छै, जे पर्वके तीन टा अवयव छै, खान पान, नाच गान आ तकरा बाद हँसी मजाक। ओना विगत किछु दिनसँ जे एहिमे ह्रास एलैए द्वारा ई कार्यक्रमके आयोजन होइ छै। आ अपनेके बुझल अइ जे फगुआ जाहि दिन समाप्त होइ छै ताहि दिन जे जाहिठाम लोक फागु पूर्णिमाके रातिमे होलिका दहन कयने रहै छथि ताहिठाम जाकऽ जे धूरा उड़बै छथिन, एकटा मन्त्र गाओल जाइ छै। ओ मन्त्र छै जे जे मरे से लेखा लिए आ जे जिए से खेले फागु। बस एहिबेर सेहो हमहूँ सएह कहब, अहिना जे जीवित रहता आबऽवला साल अहिना धूमधामसँ होली मनेता, दुर्भाग्यसँ जे नहि रहता हुनकर चैप्टर क्लोज। आइके वास्ते एतबे, नमस्कार।